आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत करि रहल छी। आशा अछि जे आजुक दिन अहाँ खूब आनन्दित होयब आर अहाँक धियापुता सेहो आनन्दित हेता। मुदा तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। हम अहाँके नमस्कार करि रहल छी। नमस्कार। आशा अछि जे पछिला कार्यक्रमसँ हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ जे यूसुफक सङ्गे परमेश्वर छलाह आ ओ अपन कार्यक्रम परमेश्वरेक जकाँ करैत रहथिन जेना परमेश्वर हुनका कहैत रहथिन। बड आशावान पुरुष छलाह, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। आजुक कार्यक्रममे हमरा लोकनि देखब वा अध्ययन करब जे ओ अपन भाय सबके कोना कऽ खुआबैत छथिन। आब अहाँ कहबै जे खुआबैवला काज एतेक पैघ तऽ नहि अछि, मुदा हम कहै छी ई बड्ड पैघ अछि, किएक तऽ भाय सभक यूसुफ बहुत दिनके बाद देख रहल छथिन, किएक तऽ हुनक भाय सभक ई मालूमो नहि रहनि कि हुनक भाय अखन धरि जीवित छथि। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। तहन हमरा सङ्गे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे परम अनुग्रहकारी, दयामयी, कृपामयी, करुणामयी परमेश्वर प्रभु जी, हमर सब श्रोता भाई बहिनीके ऊपर प्रभु अहाँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका जीवनमे, हुनका जिंदगीमे खूब नीक नीक काज हुएक। मुदा जँ केओ हमर श्रोता भाई बहिनमे सँ परेशान छथि बीमारीसँ वा आर दोसर कोनो कारणसँ, प्रभु जी हुनक ओहि सबटा बातक अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आशा अछि जे अहाँ आब तैयार भऽ गेल होयब, किएक तऽ मनक तैयारीके लेल हमरा लोकनि मिल कऽ प्रार्थना करलहुँ परमेश्वरसँ। हम विश्वास करै छी जे अहाँ सुनि रहल छी आर एहि कार्यक्रमसँ लाभ उठा रहल छी। आ आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे अकाल आओर विकराल रूप धारण कऽ लेने रहैक। आ एना बोलियौ कि एहिके बाद ओतऽ सब ठाम चारो दिस अकाले अकाल दिखाइ पड़ैत रहैक। जेना गामक भाषामे हमरा लोकनि बाजि सकै छी, लोक सबके कतहुसँ कोनो तरहके अन्न प्राप्तिके आशा नहि रहनि, मुदा एके मनुख छलाह यूसुफ, जिनका ओतऽसँ लोक अन्न आनि कऽ अपन धियापुताके खुआबैत रहथि। मुदा वएह सब जिनका लग पाइ रहनि। अब बुझियौ कतेक विकराल रूप अकालके भऽ गेल रहैक। तहन एकटा बात आर बुझबाक अछि कि एहिके लेल हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ कि अकालके गंभीरता एतेक गंभीर भऽ गेल रहैक जतऽ बतौनाइ बड्ड मुश्किल अछि। एहि कारणे याकूबक पुत सभक बेंजामिनक साथ मिस्र पठा देलखिन, किएक तऽ आब की करता ओ, याकूबके मजबूरी भऽ गेल रहनि, ओ विवशतामे पड़ि गेल छलाह। तैँ ओ अपन पुतके, प्रिय पुत बेंजामिनके, जकरा हमरा लोकनि बेन्यामिन सेहो कहैत छियनि, हुनका आओर भाय सभक सङ्गे ओतऽ मिस्रमे पठा देलखिन, किएक तऽ ई छोड़ि कऽ आर दोसर कोनो काज हुनका लगब नहि रहनि। देखियौ कतेक पिता हुनक मजबूर भऽ गेल छलाह, अव्यवस्थित भऽ गेल छलाह। एहि कारणे ई काज हुनका करऽ पड़लनि। जे अहाँ वा हम मानि लियौ एहि तरहक परिस्थितिमे फँसबै तऽ की करबै? हम सोचै छी जे अहूँ वएह काज करबै जे काज याकूब कयने छलथिन आ जे काज हुनक बेटा कयने छलथिन। आर दोसर कोनो उपाय ओतऽ नहि रहैक। एहि दुआरे हुनका एकटा अद्भुत पुत कहल जाइत छनि। आब एहिठाम लेकिन एकटा आशाके बात सेहो अछि। ओ आशाके बात ई थिक जे याकूबके अपन परमेश्वर पर विश्वास रहनि, किएक तऽ अपन वृद्धावस्था कालमे ओ अपन धियापुताके सब दिन इएह कथा कहैत रहथिन कि परमेश्वरके छोड़ि कऽ आर दोसर केओ अहाँके मदद नहि कऽ सकैत छथि। तैँ एहि कारणे प्रभु यीशु मसीहके देखियौ हमरा सभक लेल ओ शोणित बहौलखिन, जाहिसँ जतेक लोक पापी छथि हुनक नामसँ, हुनक कृपासँ आशीष प्राप्त करैक आ उद्धार प्राप्त करैक। एहि कारणे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके उद्धारकर्ताक संज्ञा दैत छियनि, अर्थात प्रभु यीशु मसीह अहूँके उद्धारकर्ता छथि, सम्पूर्ण मनुख जातिके उद्धारकर्ता छथि। ई कोनो खास देशके वा कोनो खास गामके वा खास कोनो जातिके नहि, मुदा ओ सम्पूर्ण मनुख जातिके उद्धारकर्ता छथि। बहुत लोगक मनमे एहि तरहक प्रश्न उठैत रहैत छनि जे प्रभु यीशु मसीह कोनो खास मनुखक लेल, कोनो खास जातिक लेल एहि संसारमे आयल छलखिन। हमर मित्रवर, अहाँ ई बातक खूब नीकसँ सुनि लियौ। प्रभु यीशु मसीह कोनो खास जातिके लेल, कोनो खास देशक लेल एहि संसारमे नहि, मुदा ओ सम्पूर्ण मनुख जातिके लेल आ सम्पूर्ण देशक लेल एहि संसारमे आयल छलखिन। किएक तऽ हुनका मनुख जातिसँ अगाध प्रेम रहनि, तेँ एहि प्रेमक कारणे हुनक शोणित बहलैक आ ओ बहेलखिन। देखियौ कतेक महान प्रेम प्रभु यीशु मसीह अपना जिनगीसँ अहाँक लेल कहि रहल छथिन। इएह बात देखबाक लेल हमरा लोकनि उपस्थित भेल छी। आब देखियौ यूसुफोके जिनगीमे एहि तरहक काल आबि गेल छैक। देखियौ हुनका सबके कहियो एहि बातक विश्वासे नहि रहनि कि हुनक भाय जीवित छथि आ हुनकासँ हुनका मुलाकात भऽ जेतनि। मुदा देखियौ परमेश्वर कोना कऽ युक्ति लगा कऽ भायके भायसँ मिला देलखिन। इएह थिक परमेश्वरक काज। मानि लियौ जँ एहि कालमे यूसुफ घबरा जेथिन वा एना कहियो भाय सबसँ दुश्मनी कऽ लेथिन तऽ ओ कहियो हुनका सबके मदद नहि करथिन। मुदा यूसुफक हृदय बड्ड दयासँ भरल रहैक, जेना प्रभु यीशु मसीहक हृदय दयासँ भरल रहैत अछि। तैँ बहुत केओ यूसुफके आ प्रभु यीशु मसीहके समानतामे अध्ययन करैत छथि, जेना हमरा लोकनि एक दिन कयने छलहुँ हँ। हम विश्वास करैत छी जे अहाँ कार्यक्रम नियमित रूपे सुनि रहल छी, एहिसँ अहाँके खूब लाभ होइत। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देख रहल छी, ओहिठाम एहि तरहे बतायल गेल छै कि परमेश्वर हुनका संगे रहनि, मुदा जतऽ ओ जाइत रहत सब ठाम परमेश्वर हुनका संगे रहैत रहनि। देखियौ इएह छल यूसुफके जिनगी। मुदा अहूँके जिनगी यूसुफेके संग एना कहियौ यूसुफेके रंग बनि सकैत अछि। अहूँ यूसुफेके रंगमे रंगा सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे ग्रहण कऽ लेबैक। मुदा एहिके लेल कोनो पाइ कौड़ी खर्चा करैके जरूरत नहि थिक। 43 अध्यायक 1 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, तकरा कनेक अहाँ ध्यान दियौक। जँ अहूँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ 43 अध्यायक खोलि कऽ राखियौक आ बीच बीचमे देखैत रहियौ। अकाल देशक अन्दर आर एतेक भयानक होइत गेलैक, ओतऽ लिखल गेल छै, आर अकाल देशक अन्दर एतेक भयानक होइत गेलैक, अर्थात अकालक स्थिति बड्ड खराब भऽ गेल रहैक। मुदा दोसर पदमे एहि तरह बतायल गेल छै, तहन ओ अन्न जे ओ सब मिस्रसँ आनने रहथि खत्म भऽ गेल रहनि। तकरा बाद हुनक पिताजी कहलनि जे मिस्र जा और कनेक भोजन वस्तु कीन कऽ लऽ आनू, किएक तऽ हुनका एहि बातक जरूरत भऽ गेलनि। ओ बुझि गेल छलखिन कि अकालक रूप बहुत खतरनाक भऽ गेल छैक, तेँ आब हमरा सभक अन्नक आवश्यकता अछि। तहन ओ अपन धियापुताके ओतऽ पठा देलखिन, अर्थात के याकूब। दोसर पदमे स्पष्ट भऽ रहल अछि जे अकालक भयानकता देख कऽ याकूब चिन्तित भऽ गेल छलाह। केओ माय बाबू चिन्तित भऽ जेतीक। मानि लियौ जँ गामो सबमे हमरा लोकनि कहियो कहियो देखैत छी जे उपजा कम भेल रहै वा उपजा कम होयबाके एहन बात अछि, तऽ माय बाबू पहिनहिएसँ चिन्तित भऽ जाइ छथि कि कोना कऽ हम धियापुताके पोसबै, किएक तऽ अकाल पड़ि गेल अछि। एहि तरहक चिन्ता याकूबोके भऽ गेल रहनि आ ई कोनो अनर्गल वा खराब बात नहि थिक, किएक तऽ ई माय बाबूके कर्तव्य छनि जे ई बात भऽ सकैत अछि, तेँ लऽ जाइत अछि जतऽ एहि जानबाक लेल हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ। अहाँ अब की करब? मुसीबतक कालमे अछि, धीरजक काल अछि, तहन एहि कालमे मुसीबतके सामना करबाक लेल ओतऽ परमेश्वरक लग जयबाक जरूरत अछि। तहन ओ कहलखिन कब अहाँ ओतऽ अन्न आनबाक लेल चलि जाउ। उत्पत्तिक पोथी तकर 43 अध्याय आ तकर 3 आ 4 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। तहन यहूदा कहलनि कि जे ओ पुरुख हमरासँ कहने अछि कि जँ अहाँ अपन भाय बेंजामिनके संगे नहि आनब तऽ हम अहाँके सन्मुख नहि आबऽ देब आ नहि अपन मुख हम अहाँके देखायब। तेँ अहाँ हमर छोट भायके हमरा संगे जाय दियौक, तहने हम अहाँके लेल ओतऽसँ भोजन वस्तु लऽ कऽ आनि सकलहुँ हेँ। ई बात ओ स्पष्ट रूपे अपन पिताजीके बता देलखिन। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 43 अध्यायके 3 आ 4 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। आब एहिठाम कनि सोचियौक कि हुनक पिताजी कतेक विवशताके स्थितिमे फँसि गेल छथि। ओ सोचलखिन कि आब की करूँ, किएक तऽ सबटा धियापुता हमरे अछि। जँ हम बेंजामिनके ओतय नहि पठेबैक तऽ ओ हमर धन नहि देत, अन्न नहि देत, मुदा हम अपन धियापुताके की खुएबनि? एहि बातक चिन्तासँ व्याकुल भऽ कऽ एना कहियो याकूब एहिठाम घबरा गेलखिन। तैँ ओ बेंजामिनोके हुनका सङ्गे जायके लेल कहलखिन कि ठीक अछि, तहन अहाँ लऽ जाउ। बहुत दुखित मनसँ अपन बेंजामिनके ओतय लऽ जयबाक लेल ओ आज्ञा दऽ देलखिन। आब एहिठाम याकूबक बड्ड गम्भीर परिस्थितिमे पड़ैत छथि, जेना कोनो मनुख जाति पड़ि सकैत छथि, कोनो माय बाबू पड़ि सकैत छथि, किएक तऽ एहि तरहक मानसिकता सभ माय बाबूके रहैत छनि। एहि अवस्थासँ फँसल छलाह, मुदा यहूदा ओहि परिवारक दिससँ एकटा प्रवक्ताक रूपमे प्रयुक्त होइत छथि। एहिठाम यहूदा बेर बेर कहैत छथि अपन पिताजीसँ, इसराइलसँ, कि अहाँ जाय दियौक, किएक तऽ हम अहाँके कहै छी कि हम बिना अहाँके बेटाके नेने ओतयसँ नहि लौटब। ई बात हुनका ओ समझा रहल छथिन कि अहाँ जाय दियौ, किएक तऽ हम ओतयसँ अहाँके छोट नेनाके, अहाँके जे सबसँ प्यारा बेटा अछि, हुनका लऽ कऽ हम सङ्गे चलि आयब। ई बात ओ कहि कऽ अपन पिताजीके सान्त्वना दऽ रहल छथि। अब देखियौ, सांसारिक रूपेँ जँ हमरा लोकनि एहि सभटा बातक ऊपर विचार करबैक तऽ कनिक अहाँ सोचि सकलहुँ हेँ कि कोनो माय बाबू संसारके एहि तरहक बातसँ, पारिवारिक स्थितिसँ फँसि कऽ आगाँ नहि बढ़ि सकैत छथि। मुदा याकूब परमेश्वरसँ डरैवला मनुख छलाह, मुदा एहि तरहक परिस्थितिसँ जे उगमता उत्पत्तित होइत अछि तकरा ओ सामना करबाक लेल तैयार भऽ गेल छलाह, किएक तऽ याकूबक जिनगी आब परमेश्वरमे लीन भऽ गेल छलनि। जाबे धरि याकूब परमेश्वरमे लीन नहि भेल छलाह, हुनका मोनमे तरह तरहक शंका रहैत रहनि, मुदा पुत्र मोहक कारणे हुनका शंका भेलनि कनि कालक लेल, तकरा बाद ओ तैयार भऽ गेलाह। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि ओ अपन बेटा बेंजामिनके जाय देलखिन, किएक तऽ हुनका मनमे आबि गेलै कि जतेक धियापुता अछि ओ सभटा तऽ हमरे अछि, भऽ सकैत अछि कि बेंजामिनके हम सभसँ बेसी प्यार करैत छियनि। ई बात भऽ सकैत अछि वा ई बात सत्यके अछि। तेँ छठम पदमे ओतऽ बतायल गेल छैक, तहन इसराइल कहलनि जे अहाँ सब किएक ई बात कऽ हमरा फँसा देलहुँ हेँ जे हमरा आओर एकटा बेटा अछि? अहाँ सब किएक ई काज कयलहुँ हेँ? ओ अपन बेटा बेटीके कहै छथि, ओतऽ जे भाय सब गेल छलनि, कि किए अहाँ ई बात ओतऽ जाकऽ बाजि देलियै जे हमरा आर एकटा बेटा अछि? तहन आगूक सातम पदमे एहि तरहे बतायल गेल अछि, जहन ओ हमर आओर हमर परिवारक विषयमे एहि तरह पुछलनि जे अहाँक आओर भाय छथि वा अहाँक पिताजी जीवित छथि, तहन हम हुनका हुनक प्रश्नक उत्तरक कारणे ई सभटा बात हुनका बता देलियनि। एहि पदक अहाँ एहि अध्यायके सातम बातमे, सातम वाक्यमे देख सकलहुँ हेँ, सातम पद्यमे देख सकलहुँ हेँ। ई बात ओतऽ बतायल गेल छैक। एहिठाम पिताक हृदय एना कहियो कि असहनीय वेदनासँ भरल रहनि। ओ सोचैत रहथिन कि कोनो ने कोनो कारणे जँ हम हिनका ओतऽ नहि पठैयै तऽ बढ़िआँ, मुदा जँ हमरा पठाइए टा पड़त तहन पठाबऽ दियैक। अखन जे हमरा लोकनि कनि काल पहिने हम अहाँसँ कहलहुँ, ओ पठाबऽ देलखिन, ओ लऽ जाय देलखिन, कहलखिन कि ठीक अछि, अहाँ लऽ जाउ, मुदा ओ विवशताक कारणे ई बात अपना मुखसँ कहलखिन। एना हृदयसँ तऽ ओ नहि चाहैत रहथि कि बेंजामिन ओतऽ जाइक। मुदा एना तऽ याकूबक पूत लोकनि हुनका बड्ड नीक उत्तर देलनि, जे उत्तर ओहि परिस्थितिक लेल बड्ड नीक रहैक आ सटीक सेहो रहैक। मुदा सटीक उत्तर मात्र देलासँ कोनो पिताक हृदय शान्तिसँ नहि भरैत अछि। एहि बातक अहाँ सोचि सकैत छी जँ अहाँ पिता बनल छी वा जँ अहाँ पिता छी। मुदा एहि बातक अहाँ अनुभूति सेहो करि सकलहुँ हेँ जँ अहाँ अपन पिताके नीक पूत छी वा अपन मायके नीक पूत छी। एहि बातक अनुभूति अहाँ एहू कारणे एहिठाम करि सकलहुँ। भऽ सकैत अछि कि अहाँ अपन मायके, अहाँ अपन बाबूके नीक पूत होयब, तहन एहि बातक अनुभूति अहाँके भऽ जायत। अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे हम पिताके पूत थिकहुँ हेँ, तैँ हम एहि परिस्थितिके नीकसँ बुझि सकैत छी। यैह परिस्थिति याकूबोके जिनगीमे आबि गेल रहैक। आब एकटा बात एहिठाम जे सीखक अछि ओ अछि जे विषम परिस्थितिमे हमरा लोकनि कोन तरहके निर्णय लेब तकरा ऊपर कोना हमरा लोकनि आगाँ बढ़ब, ई बात सोचबाक अछि। तहन प्रार्थना करिके एहि बातक हमरा लोकनि सोचिके आगाँ बढ़ि सकलहुँ। तकरा बाद यहूदा अपन पितासँ कहै छथि जे ओ पूतके हमरा सङ्गे पठा दिअ। देखियौ, ई बात हुनका कतेक खराब लागल हेथिन। हम हुनक जमीन होइत छी, एना कहियो कहलखिन, हम हुनक जामीन होइत छी, हमरे हाथसँ अहाँ हुनका फेरा लेब। जँ हम हुनका आनिकऽ अहाँक सन्मुखमे जँ ठाढ़ नहि करब तऽ हम सब दिनक लेल अहाँक अपराधी ठहरब। देखियौ, एकटा नीक प्रवक्ताक रूपमे यहूदा हुनका ई बातक कहैत छथिन, अर्थात अपन पिताजी याकूबसँ कहैत छथिन। एहि बातक अहाँ 43 अध्यायके 9 पदमे देख सकलहुँ हँ। उत्तर तऽ याकूबके बड्ड नीक भेटलनि, जे संतोषप्रद सेहो रहैक। मुदा एहिके बादो अहाँके मोन की एहि तरहके तैयार होइत, एहि तरहके काज करबाक लेल तैयार होइत, कनेक अहाँ सोचिके देखियौक। पिताके मात्र नीक उत्तर देलासँ वा संतोषजनक उत्तर देलासँ की पूर्ण रूपेण संतोष भऽ जेतनि, एहि बातक कनि सोचिके देखियौ। एहिठाम एकटा हृदय विदारक घटना उपस्थित होइत अछि, स्थिर होइत अछि। तहन मित्रवर, हम अहाँसँ कहब कि एहि तरहक परिस्थितिमे पड़ैसँ पहिनहिए वा मानि लियौ जँ अहाँ एहि तरहक परिस्थितिमे फँसल छी तऽ परमेश्वरक लग पहिने जाउ, तकरा बाद कोनो तरहके निर्णय अपना जिनगीके लेल लियौक। किएक तऽ जँ अहाँ निर्णय अपना मनसँ लेबै वा अपना विवेकसँ लेबै तऽ निश्चित रूपेण अहाँ फँसि सकलहुँ हेँ वा अहाँ घाटामे सेहो पड़ि सकलहुँ हेँ। एहिठाम याकूबके इएह करबाक चाही जे आब हम की करी। तहन याकूब, लोकसभ कहै छथि, ओ प्रार्थना करिके एहि बातके निर्णय लेलखिन आ कहलखिन कि अहाँ लऽ जाउ। एहि बातक हमरा एहिठाम देख रहल छी। मुदा जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हँ कि यूसुफ अपन भाय सबके खुआबैत छथि। आब देखियौ, एकटा खुआबैके लेल कतेक एहिठाम कहानी आगाँ बढ़ि रहल अछि। लोक कहलखिन कि एहिसँ की फायदा। हम कहै छी, देखियौ, इएह अछि नीक रूपे वा सत्य रूपे भ्रातृ प्रेमक एकटा दृश्य। एहिठाम हमरा लोकनि एकटा देख रहल छी भ्रातृत्व प्रेमक एकटा दृश्य। कतेक नीक दृश्य एहिठाम प्रस्तुत भऽ रहल अछि। अहूँ एहि बातक ऊपर निर्णय लऽ सकलहुँ हेँ। जँ अहूँके अपन भायसँ नीकसँ नहि पटैए तऽ आजुएके दिनसँ अहाँ भायके लेल प्रार्थना करू कि प्रभु हमर भायजीके मन बदलि दियौ। जँ अहाँसँ छोट छथि तऽ हुनको लेल अहाँ प्रार्थना करियौ कि हमर छोट भायके मन बदलि दियौ। किएक तऽ परमेश्वरक लेल कोनो काज एहन नहि छै जे नहि भऽ सकैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छै कि परमेश्वरसँ एहन कोनो काज नहि अछि जे नहि भऽ सकैत अछि। हुनकासँ सबटा काज सम्भव अछि। जँ अहाँ परमेश्वरक संग रहैवला मनुख थिकहुँ हेँ तऽ ई बात अहूँके जिनगीमे भऽ सकैत अछि। एकरा बादमे हमरा लोकनि देखब जे पिता परमेश्वर कतेक दूरीसँ चलि रहल छथि, मुदा एहि दृष्टिसँ सेहो ओ खूब नीक कहैत छथि। आब तऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी, किएक तऽ एहिठाम संतानक एकटा प्रेम हुनक हृदयमे देखाइ पड़ैत छनि। मुदा जब ओतऽ चलि गेलाह, आब यह बुझियौ कि यूसुफके कतेक दिनक मनोरथ पूरा भेलैक। जहन ओ भाय सबके देखलखिन, बेंजामिन सबके देखलखिन, तऽ हुनका सबके खूब प्रेमसँ खुएलखिन। कनि एहि बातक अहाँ सोचिके देखियौ कि एक बिछड़ल भाय एतेक दिनक बाद, एतेक बरखक बाद एक संगे बैस कऽ भोजन करैत छथि। ई बात कतेक महान अछि। मुदा यहूसँ बढ़िकऽ एहि बातक अहाँ देखियौ कि पिता परमेश्वर अपन दयाके कारणे यूसुफक जिनगीमे कतेक महान काज कऽ देलखिन। हुनक दयालुता एहिठाम प्रकट होइत अछि आ हुनक महानता सेहो एहिठाम प्रकट होइत अछि। दुनियाके एहन कोनो बन्धन नहि अछि जाहि बन्धनसँ अहाँ पिता परमेश्वरक आशीषके बान्हिकऽ राखि सकलहुँ। एकटा विद्वान कहैत छथि, मान लियौ जँ अहाँ किनको लेल एहि बातके घोषणा करि रहल छी कि हमर नीक नहि छथि, मुदा जँ परमेश्वर अहाँक संगे नीक छथि तऽ पिता परमेश्वरसँ बढ़िकऽ ई बात केओ अहाँक जिनगीके लेल नहि कऽ सकैत छथि। आजुक दिनमे यूसुफक ई मनोकामना पूर्ण भेलनि, हुनक ई मनोरथ पूरा भेलनि। किएक तो परमेश्वरसँ प्रार्थना करैत छथि, किएक हे प्रभु परमेश्वर, हाँ अपन हमर भाय सबसँ मिला दियौक। ई देख कऽ हुनका बड्ड खुशी भेलनि, मुदा अखन धरि ओ नहि बतौने रहथिन कि ओसभ हम हुनक भाय छियनि वा ओसभ हमर भाय थिकाह। ई बात ओ अखन धरि केकरो नहि बतौने रहथिन। 16 पदमे जँ अहाँ हुनका देखबै तऽ एहि तरहे बतायल गेल छैक, हुनका संगे बिन्यामीनके देख कऽ यीशु बड्ड उत्सुक भेलाह और अपन अधिकारीके कहलनि जे अहाँ एहि सब मनुखके एकटा कोठलीमे लऽ जाउ आ हुनका लेल नीक भोजन एना कहियो व्यवस्था कऽ कऽ एहिठाम लऽ आनू आ हमहूँ हुनके संगे आजुक दिन दुपहरियाके भोजन करब। देखियौ कतेक महान बात ओतऽ अछि। आ देखियौ पिता परमेश्वर यूसुफके कतेक नीक पद पर, कतेक महान पद पर, कतेक पैघ पद पर बैसा देने रहथिन। एहिके बादो हुनका मोनमे कोनो तरहके घमंड नहि आयल रहनि। ओ कहैत रहथिन कि जँ हमरा संगे परमेश्वर छथि तऽ हमरा संगे सब केओ छथि, जँ परमेश्वर हमरा संगे नहि छथि तेकर अर्थ इएह भेल कि हमरा संगे केओ नहि छथि। अपन भायके संगे कथा करबाक इच्छा तऽ सबके रहैत छैक, मुदा हुनको रहनि। एहि कारणे ओ अपन अधिकारीके कहलखिन कि एकटा कोठलीमे हिनका सबके लऽ जाउ आ ओते बैस कऽ हमहूँ हिनका संगे भोजन करब, जाहिसँ केकरो एहि बातक पता नहि चलतैक कि ई सब हिनक भाय छथि। इहो एकटा कोनो परमेश्वरके योजना होइतैक। एहि कारणे ओ अखन धरि खुलि कऽ नहि बता रहल छथिन कि अहाँ सब हमर भाय थिकहुँ। यूसुफ ई नहि चाहैत रहथि जे हुनक जिनगी एहिठाम कटैक। एना कहियो ओ ई नहि चाहैत रहथि कि सब दिन ओ एहिठाम रहथि। मुदा एहि बातक जानकारी हुनका भऽ गेलनि। एहिके बादो ई एकटा नाटक जे ओ करलखिन, एहि द्वारा करलखिन कि अपन भायके संगे हम खायब, हुनका संगे बहुत दिनके बाद खायब, अपन जे लड़कपनाके दिन छल तकरा हम स्मरण करब, तकरा हम याद करब, किएक तऽ परमेश्वर आजुक दिन हमरा एहन अवसर देलनि जे हमर भाय सब हमरा संगे छथि। ओ हुनका सभक कुशल क्षेम पूछि कऽ आर एकटा बात पुछलनि जे की अहाँके पिताजी कुशलसँ छथि कि ओ जे वृद्ध भऽ गेल छथि, एहि विषयमे अहाँ बाजि रहल छी, ओ जीवित छथि? ई सब कहलखिन कि हँ, हमर पिताजी जीवित छथि। आओर ओ सब उत्तर देलनि जे अहाँक सेवक अर्थात हमर पिताजीके स्वास्थ्य बड्ड नीक छनि, ओ अखन धरि जीवित छथि आओर एक एना कहियो नतमस्तक भऽ कऽ अपन करुणाके सुनाबैत छथि। मुदा एहि बातक हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ। एहि बातक हमरा लोकनि 43 अध्यायके 28 पदमे देख सकैत छी। मुदा एहि भाय सभक मध्यमे हुनक छोट भाय बेंजामिन सेहो रहथि, जिनका लेल बड्ड कहियो कि हुनका ई इच्छा रहनि कि हुनका संगे गप करथिन, तेँ ओ ओतऽ बाजि कऽ ओतऽ आबि गेलखिन। पवित्र पोथी बाइबलक एकटा बड्ड महत्वपूर्ण अध्याय थिक। एहि अध्यायमे दुनियाके भ्रातृ प्रेमक एतेक नीक उदाहरण देवल गेल अछि, तकरा जँ अहाँ बेर बेर पढ़बै आ जँ तकरा ऊपर अहाँ बेर बेर स्मरण करबै वा मनन करबै तऽ अहाँके प्रेम आर बढ़ि जायत। पिता परमेश्वरक संगे संगे अपन भाइयोसँ, अपन परिवारोसँ वा अपन पड़ोसियोसँ, अपन गामसँ, अपन देशसँ अहाँके प्रेम बढ़ैत रहत। देखियौ, यैह थिक पिता परमेश्वरक काज, यैह थिक हुनक मानवता। देखियौ, पिता परमेश्वर हमरा सबके मानवता सिखाबैत छथि। कहैत छथि जँ अहाँ नीक मनुख नहि बनब तऽ एहि बातक अहाँ कोना कऽ बुझि सकलहुँ हँ। तहन यूसुफक भाय लोकनि पहिने जेठ सब आ तकरा बाद छोट सबके पाँतीमे बैसा कऽ खुआबैके लेल बैसा देलखिन। देखियौ, ई कतेक नीक दृश्य अछि। एहि बातक अहाँ 43 अध्यायके 33 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तहन यूसुफ अपन सन्मुखसँ भोजन वस्तुके उठा उठा कऽ सबके खुआबऽ लागलखिन। देखियौ कतेक प्रेमसँ यूसुफ सबके खुआबैत छथिन। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ उत्पत्ति 43 अध्यायके 34 पदमे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ। यूसुफ आजुक दिन खूब प्रसन्नचित छथि, किएक तऽ पिताजी अर्थात पिता परमेश्वर हुनक एतेक महान इच्छाके पूरा कयने छथि। एहि बातसँ ओ बड्ड प्रसन्न भेल छथि। दोसर देशनक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे आगूक दिनमे यूसुफक संग वा हुनक भायके संग की होइत छनि। अब तऽ हम अहाँसँ विदा लेब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ किछु अहाँ चाहै छी कि आरो हम अहाँके संगे कथा करी तऽ हमरा एहिठाम पाती लिखब। पाती लिखनाइ नहि बिसरब, किएक तऽ अहाँके पाती हमरा लेल नीक अछि। तहन प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँके जिनगीमे सैतखिन बनल रहैक। आमीन।